भोगिया रे चुनकी वाला मार दियो मार दियो। तू जबी कि नहीं पटना जबी लोक जबी कि नहीं पटना हमरा की बुझै छी तू की बुझै बुझै छी रे तू जे कहबी से कर। हां रे करे पड़तौ नहीं करबो करे पड़तौ मार तू तई पे त तू हमरा हमरा दे देबी घर त उजरवा देबो घर त उजरवा घर उजरवा देबो हुआ उजरवा तोरा ओन्ना को घर घेरा दे चल पटना। की बात बाबूजी गोर लागै छी दुर्गा की गोर लागब बढ़िया की गोर लागब। खुश रह खुश रह। कथी ले हमरा बेइज्जती करवाबै छ तू हैं कथी ले बेइज्जती करवाबै छ बार बार हमरा फोन करे हमरा बुलाबै है। हां की बात तोरा सब पीछे लागल रहू। हां सुनो त हमर बात सुनो बात सुनो। की कहै छी भौजी अहाँ के दिक्कत कोन य दुनु प्राणी के कोन दिक्कत य किया दुनु लड़ैत रहै छी हरदम ये लेहमान की बात है कनी कहू त। ई कहै छै खाना एलिए काम पर से। हां खाना मंगलिए तैले देखलिए तो मझुआ के बैसल तो यहाँ पर फंस गेले। उ कहै छै हम पटना जाय माटि वाला में नहीं रहब घर में। पटना जाओ? हाँ पटना में घर बनबै ले हमरा जे है रहते सएह ने करबै काम। अब अहें कहियो जहिया से बियाह केलहुँ तहिया से इएह झोपड़ी झापड़ी में रहै छी माटि वाला घर में। एहि घर के देखे तऽ प्लास्टरो कयल है आ माटि वाला घर है आ ताहि घर में हम कोनो पबनी तिहार होइया तऽ गोबर लऽ कऽ नीपे पड़ैया। हमरा मन केना दुन लागैत रहैया घिन्ना लागैत रहैया ताहि दुआरे कहलियै यौ चलू ई सब बेच लिअ आ चलू पटने में रह आ ओतै घर बनायब टेल सर लगा कऽ आ से मनसा नहीं सुनैये। अच्छा ठीक है एगो बात कहू बुरा तऽ नहीं लागत? कथी कहै छी भौजी? साई के कमानी खटेनी या तऽ कमाइ नहीं तऽ घुन धेने ओकरा देह में घुन धेने। एगो बता दाइ केकर देख के सिखला हन केकर सियंता करै छै दूसरा के सियंता करै छै? देखा नहीं करू जतबे घर वाला कमाया ओतबे में हर चीज पूर्ति करऽ पड़त। ये जे चाहबै कि घर वाला कमाया 5000 अहाँ 50000 के सपना देखबै कि महीना में 50000 खर्च करू आ कोठा वाला घर बनाबी एसी लगाबी एना करू ओना करू से चलत? आय अरे पाहुन के आमदनी अठन्नी खर्चा रुपया जे करबही तो एना चलतो दिन समय घर दुआर चलत एना में एना में तो रोज झगड़ा झटी दुनू प्राणी के होत। अरे जतबा चादर रहे ततबा टांग फैलावे के चाही। भैया तू सुना आ घबराई हमर जते सहेली सब छला सब रहे पटने में देखिन हमरो सब भैया के। अच्छा ये दाई हमर बात सुनू हमर बात सुनू अहाँ दुनू प्राणी झगड़ा लड़ाई किया करै छी? इहा इहा बात जे प्यार से करबै त कते नीक होतै। प्यार से ई सब बात कहबै से ओकरा घर घर दुआर नीक है अपना कहिया बनेबै नहीं बनेबै त कमैतै खटैतै तब जाना तब न जाके कुछो आगे सोचबै आ ओकरा सब के हैसियत है। हां अब किया नहीं आगे जाके भगवान करथिन त हिनको घर होतै जरूर। अरे विश्वास राख मेहमान कमैते खटैते घर दुआर बनतै किया नहीं बनतै? घर दुआर कोन भारी बात छै कमैते खटैते मेहमान जाके तब घर दुआर बनतै। अहाँ जे चाहबै एना झगड़ा लड़ाई करू सब दिना ई रमा कठोला त नीक लगैया। कहियो नीक जाइते नहीं बोली हमरा कोने हाथ रगड़े क के केले घर वाला चुप रे भोगिया ये दाई तो आ त कहिते मारते मारते वाला कहां के नहीं त ओकरा गैर नहीं पढ़ियो त मेहमान के बुझलिए न आ ओते नहीं बाजू अहाँ नहीं बहुत ठीक है त कहै लेहमान बेचारा कमा खटा के यबै है आ से ओकरा खाना पीना एक गिलास पानि देबै प्यार से से नहीं दक आ झगड़ा जे करै छियै त नीक लगैया? आय नीक लगैया कनी कहू ना। आ कहै छी कोठा वाला घर में रहब। अरे कोठा वाला से नीक है ई घर। हाँ। अरे ओइ घर में लोग सब रहै त मगर शांति से नहीं जेना रहै अखनी छै। गर्मी के महीना य कोठा वाला घर में झड़क मारत रह के मन नहीं करत कते ठंडा है घर लोग के त सिहंता लागे कि एहन घर में रही एते सुंदर घर छौ। तते हमरो तते मार मारलक अपन डी डाबर छोड़ के जब दूसरा अथी दादा पुरखा के अर्जल जमीन छोड़ के कतौ नहीं जा कतौ बात नहीं होत भटक जा। नीक जाते समझा दियो हमरो पीटे जाई ओइ खातिर हमहु मरलियो। बेचारा कते सुधा अरे बहन के हाथ छोड़े छहिन। अगर यह ज्ञान दिलो तोरा बहिन पढ़ा लिखा के यह ज्ञान दिलियो अगर देखियो अपना भाभी से सीख आज तक हमरा मुंह लगा के जवाब दै छै। दाई समझदार बन देखियो एनाहिते घर दुआर नहीं चले एनाहिते और सब घर द्वार सम्हारला नहीं सीखे बुझलिए ना। हर चीज अहाँ के देख के चलऽ पड़त कतऽ केना खर्चा होय है नहीं होय है। मर्द के है मर्द कमा के आनि के घर में दै है के आ केना के बचेतै केना के घर द्वार चलेतै सबटा मौगी के हाथ में है। ताहि दुआरे दोसर के देखा देखाउस नहीं करू। हाँ लेहमान के कमाए ला पठेबै निमन से कमेथिन लेहमान आ एक एक रुपया कऽ के बचा के जे रखबै आ वएह लऽ कऽ गाड़ी जाके घर बनेबै तऽ होतै कि नहीं होतै? बिल्कुल सही कहलको भौजी। देख बहिन अरे की खाइ छी, की ओढ़ै छी, पेढ़ै छी, हाँ इससे नहीं लेना मतलब है। अरे दूगो पैसा जोगेबै तऽ तोरे ने काम देतौ, आगे जाके उन्नति करबै, धिया पुता हेतौ, किछु भी हेतौ की और न तऽ की पैसा रहतौ तहने ने झलकेबै, दूसरा के सेहनता करबै। दूगो पैसा रहबै बचा के तब ने जाके कोनो मोर मुसीबत होत तऽ काम देत। से तऽ सही बात कहलियै भौजी। तऽ ताहि दुआरे दुनू गलती हमरे भऽ गेलै। गलती सरासरी अहाँके गलती, लमार के कुछो गलती नहीं के। ताहि दुआरे समझू अहाँ अपन घरवला के समझियो बुझियो आ दुनू प्राणी हिल मिल के रहू तब जाके परिवार चलत। आ एना जे रोज रोज झगड़ा करबै ओना में भाइये भौजा के टेंशन दै छियै, अपनो कटबा कटबी करैत रहै छी। ना भऽ सकै हमरा दुनू गोटा के। आइ तारीख के बाद अहाँ फोनो तक नहीं जेतै से फला मैया फोन करब नहि कहै छी कि नहि करब, लेकिन खुशखबरी सुनायब। खुशखबरी सुनायब। आइ तऽ आब ई बात सब नहि हेतै भौजी, नहि हेतै। जे भऽ गेलै से भऽ गेलै। की कहै छियै भौजी की लोक सबके देखांस में आबि के हमहूँ अपना घर वाला के कुछ बहला बुरा कहि देब। देखांस नहीं करवा के चाही, कखनो नहीं देखांस करबाक चाही। की ओढ़े की पेरे ई कर देखांस नहीं। अरे देखांस तो ओकर ओइ चीज के करवा के चाही कि केना उ आगे बढ़ रहे। सबसे बड़का संपत्ति त अहाँ के, अहाँ के सुहाग य सबसे बड़का संपत्ति। ई सलामत रहत त हर चीज रहत। एहे हमरा से गलती भ गेल जे अहाँ के भला बुरा कुछ कहि देलहुँ, माफ क दिअ हमरा। दाय देखो दुनू प्राणी हिल मिल कर रहो। अहाँ मौसरी झाड़ी छलै से अहाँ के भैया हमरा धाय धाय तऽ उठो लगा लऽ कऽ आयल गो। हमरा टेंशन भऽ गेल छल बता, तेना ना पाहुन कहलकै हमरा। अच्छा भैया आब आइ तारीख के बाद एहन कोनो टेंशन वाला बात नहीं हेता से तोरा आर नहीं पहुँचता। ठीक है, इएह होबऽ के चाही। दुनू प्राणी हिल मिल कर रहो। जाओ खाना पीना दिले मन के खाइ ला। हां जाइ छी बनबै ला, जाइ छी हम बना जाइ छी बनेबो नहीं केने छलियै। आ कुछ लऽ के एलियो हम राखि लिहा, जाइ छी रहै दा कथी ला हम लऽ जाबै तोरा झोके। ठीक है ना, जाइ छी, चलू ये जाओ जाओ सामान सब सैत लिया, हम खाना चढ़ा दै छी की। ठीक। हाँ धाइ धाइ से खाना बना लै छी। दर्शक बंधु अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? आँय अरे हर श्या बहू के झगड़ा अनैता होइत रहैये तऽ ताहि खातिर की करबै, की करबै भिन्न भैकरा भऽ जेबै। अरे उएह श्या हमर हेतै बहू ओकर हम हेबै। आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार, जतबे घरवला कमाए ओतबेमे गुजर बस्त करू। ई नहि दूगो रुपैआ कमाए है घरवला ओकरा छाउर मार कऽ के उड़ा दियौ। यौ इएह दूगो रुपैआ व्यवस्था कऽ के रखबै, ओरिया के रखबै तऽ आगे दिन जाके काम देत। दोसरके शख्सियता नहि करब, ई नहि करब कि दोसर हेलीकॉप्टर पर उड़ै है तऽ अहूँ उड़ि जाउ हेलीकॉप्टर पर, से नहि देखाउँस करब। अरे देखाउँस तऽ एहिके करू कि लोक आगे केना बढ़ै है, ताहिके देखाउँस करू तब ने अहूँ आगे बढ़बै। यौ जाउ अहूँ सब।